मिथिलांचल के आस्था के महान पाबनि चैती छठि के तेसर दिन आइ डूबैत सूरज के अर्घ देल गेल छै। प्रत्येक वर्ष चैत आ कार्तिक के शुक्ल षष्ठी तिथि के दिन जलाशय के कात में सूरज आ षष्ठी देवी के अर्घ अर्पण क कऽ छठि पाबनि मनाओल जाइ छै। 4 दिनक चैती छठि पाबनि के आइ तेसर दिन डूबैत सूरज के ठकुआ, भुसुआ, नरियल, केरा आदि फल फूल सहित के विभिन्न प्रकार के अर्घ अर्पण क कऽ चैती छठि मनाओल जा रहल छै। 4 दिन धरि मनाओल जायवला ई पाबनि के पहिल दिन व्रती नहाय खाय विधि कयने छल, दोसर दिन खरना विधि कयने छल। खरना के दिन व्रती दिन भरि उपवास क कऽ कुल देवता के पूजा क कऽ साँझ में प्रसाद ग्रहण कयने छल। जनकपुर धाम के ऐतिहासिक गंगा सागर, धनुष सागर, अरगज्जा पोखर लगायत मधेश के विभिन्न जलाशय के घाट पर चैती छठि मनाओल जा रहल छै। छठि पाबनि मानला सँ दुख सँ मुक्ति, संतान प्राप्ति, चर्म रोग ठीक हेबाक आ पारिवारिक सुख शांति हेबाक जनविश्वास रहल छै।